टुडे न्यूज के साथ में म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 22,592 पहुंचल संबंधी समाचार से। नेपाल में शनि दिन थप 378 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि त 499 गोटे डिस्चार्ज भेल अछि। देश के विभिन्न स्थान में रहल प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 378 गोटा में कोरोना देखल गेल स्वास्थ्य मंत्रालय जनौलक अछि। संक्रमित मध्ये 56 गोटे काठमांडू के आ 3-3 गोटे भक्तपुर आ ललितपुर के रहल मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम जानकारी देलनि। नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 22,592 पहुंचल अछि। तहिना मृत्यु भेल सबके संख्या 73 पहुंचल अछि। मृत्यु भेल सब में मोरंग, परसा आ काठमांडू के 1-1 गोटे रहल प्रवक्ता गौतम बतौलनि। काठमाडौँका 2 जना, नेपाल कोरिया मैत्री अस्पताल प्रयोगशालामा भक्तपुरका 3 जना, कञ्चनपुरका 1 जना, काठमाडौँका 2 जना, मोरङका 1 जना र पर्साका 1 जना हुनुहुन्छ। र यसै गरी बागलुङका 13 जना हुनुहुन्छ। प्रादेशिक क्षयरोग केन्द्र प्रयोगशाला पोखरामा कास्कीका 3 जना। शनि दिन थप 499 गोटे डिस्चार्ज भेल छैक त हाल धरि 16,313 गोटे डिस्चार्ज भेल अछि। हाल सक्रिय संक्रमित 6,206 गोटे रहल अछि। धनुषा के एक सोना चांदी दुकान से लाखों के सोना चांदी के गरगहना सब चोरी भेल अछि। जिला के सबैला नगरपालिका वार्ड नंबर 9 स्थित भटिहन बाजार में श्री नारायण शाह संचालन केने श्री ज्वेलर्स करीब 5 लाख के सोना चांदी के गरगहना सब चोरी भेल। शुक्र दिन राति दुकान के पाछू के देवाल तोड़ कऽ गरगहना चोरी केने दुकान संचालक शाह जानकारी देलनि। ओ कहलनि चोर शटर के ताला तोड़ नहीं सकलाक बाद पाछू दिस से भीतर के देवाल तोड़ प्रवेश केने देखल गेल। शाह के अनुसार हुनक दुकान से करीब 5 लाख बराबर के सोना के टीका, नथिया, मंगलसूत्र लगायत के गरगहना सब चोरी भेल छनि। एम्हर घटना के संबंध में अनुसंधान भ रहल आ प्रहरी चोर के खोजी व्यापक रूप में कर रहल धनुषा प्रहरी जनौलक अछि। बाट मरम्मत के मांग करैत जनकपुर धाम स्थित बसैया रोड में स्थानीय चक्का जाम केलक। माछ बाजार से बसैया जाय वाला मेन बाटे में सामान्य बरसात में सेहो बाटक दुरावस्था के कारण सर्वसाधारण के समस्या भोग पड़ि रहला से बाध्य भ क आइ भिनसरे से चक्का जाम करय पड़ल स्थानीय बतौलक। वर्षों से बाट नहीं बनला से एहि मार्ग से आवागमन केनिहार यात्रु बरसात में थाल पानि सह हेतु बाध्य छथि। रोगी के पहुंचाबऽ लेल चलल एम्बुलेंस लगायत के अन्य पैघ से छोट सब किसिम के सवारी साधन सब बाट में जमल पानि के दह में फैसला पर स्थानीय शास्ति भोगऽ पड़बाक बाध्यता से बाट के स्तरोन्नति के लेल ओ सब निरंतर विरोध के कार्यक्रम सब करैत आयल अछि। जनता दुख पाबि रहल मुदा सरोकार वाला निकाय के ध्यानाकर्षण नहीं गेल कहैत हुनका सबक ध्यानाकर्षण के लेल चक्का जाम कयल गेल स्थानीय युवा देव कुमार बतौलनि। बात के बीच में बनल पैघ खदिया में पानि के दह जमला से सवारी साधन में यात्रा केनिहार यात्रु समस्या खेपैत आयल ओ बतौलनि। ओ कहलनि हम सब निरंतर विरोध केलाक बादो स्थानीय जनप्रतिनिधि सब बाट मरम्मत के लेल एखन धरि कोनो चाँखि नहि देखौने अछि। चक्का जाम के कारण आइ भिनसर सब यात्री सब ओहि बाट होइत पैदल यात्रा करऽ बाध्य भेल छल। नेपाल में समेत दिन प्रतिदिन कोरोना संक्रमित के संख्या बढ़ैत गेलाक बाद महोत्तरी के गौशाला नगरपालिका 1 हफ्ता के लेल लॉकडाउन करबाक निर्णय केलक अछि। शनि दिन नगरपालिका के कार्यालय में भेल सर्वपक्षीय बैसार में रवि दिन राति 11 बजे से साउन 31 गते शनि दिन 11 बजे राति धरि लागू होबय जकाँ लॉकडाउन करबाक निर्णय कयल गेल नगर प्रमुख शिवनाथ महतो जानकारी देलनि। नगर प्रमुख महतो के अध्यक्षता में बैसल सर्वपक्षीय बैसार में समुदाय स्तर में कोरोना संक्रमण फैल सकबाक जोखिम बढ़लाक बाद अति आवश्यक सेवा सब बाहेक हाट बाजार, दुकान, बैंक, वित्तीय संस्था तथा सवारी साधन सब बंद करऽ के निर्णय कयल गेल अछि। लॉकडाउन अवधि भीतर बाहर आवत जावत के चक्र बंद क कऽ समुदाय में संक्रमण के अवस्था बूझ गौशाला उद्योग वाणिज्य संघ के समन्वय में पीसीआर परीक्षण कयल जेबाक नगर प्रमुख महतो बतौलथि। महोत्तरी के जलेश्वर नगरपालिका, भंगहा नगरपालिका आ महोत्तरी गाउँपालिका समेत निषेधाज्ञा लगाबि चुकल छथि। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला, अखण्डवाला कि मेरुदण्डवाला, शक्तिवाला कि भक्तिवाला, जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आइएमई काउंटर गेलै, पैसा कार्ड लेलकै। पैसा राई का ब्याज कमाई, पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल, चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लक पैसा तिरू आ ब्याज से हो कमाऊ। चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। नाममै यसको शक्ति छ, नाममै सङ्गीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीवन। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिम्रो लागि जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल, आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। बीरगंज स्थित नारायणी अस्पताल के प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण में 55 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि, जाहिमे एक सेना आ एक मेयर के सेहो संक्रमण पुष्टि भेल छैक। संक्रमित सबके परीक्षण रिपोर्ट शनि दिन भिनसर आयल अछि। संक्रमित मध्य 47 गोटे पुरुष आ 8 गोटे महिला रहल छथि। संक्रमित भेल सब में 22 वर्षक सँ 74 वर्ष धरि के रहल अछि। नारायणी अस्पतालक मेडिकल सुप्रिंटेंडेंट डा उपाध्याय देने जानकारी के अनुसार शनि दिन भिनसर संक्रमण भेल सब में 12 जिला कलैया वार्ड नंबर 10 घर भेल 31 वर्षक एक गोटे नारायणी अस्पतालक प्रयोगशाला प्राविधिक रहल अछि। बीरगंज स्थित चंडी प्रसाद गण में कार्यरत 32 वर्षक एक गोटे नेपाली सेना रहल अछि। परसा जिला बहुदर माई नगरपालिका के 40 वर्षक मेयर रहल छनि। तहिना बीरगंज महानगरपालिका विभिन्न वार्ड के 22 वर्ष सँ 74 वर्ष धरि के 21 गोटे, परसा जिला बहुदर माई नगरपालिका 22 वर्ष सँ 40 वर्षक धरि के 25 गोटे, छिफरमाई गाउँपालिका वार्ड नंबर 5 बिस्वाक 35 वर्षक एक गोटे पुरुष आ 55 वर्षक एक गोटे महिला रहल छथि। त बिंदवासिनी गाउँपालिका नगरदाहा वार्ड नंबर 3 के 31 वर्षक एक गोटे पुरुष रहल बतौलनि। तहिना 12 जिला भलुही भरवलियाक 30 वर्षक एक गोटे पुरुष, 12 जिला मनहरवाक 43 वर्षक एक गोटे पुरुष, सर्लाही जिला के 26 वर्षक एक गोटे पुरुष रहल ओ बतौलथि। नेपाल फोटो पत्रकार महासंघ सप्तरी शाखा विभिन्न पत्र पत्रिका में आयल समाचार के लक्षित क क राजविराज स्थित साईकृष्ण मेडिकल कॉलेज के आइसोलेशन कक्ष में इलाज के क्रम में भर्ना रहल राजविराज नगरपालिका वार्ड नंबर 3 निवासी मोहम्मद मुस्तकीम सामाजिक संजाल मार्फत विभिन्न संचार माध्यम तथा सप्तरीक संचारकर्मी सब प्रति केने अभद्र आ अत्यंते निकृष्ट शैली के टिप्पणी प्रति गंभीर ध्यानाकर्षण भेल जनौलक अछि। संघक सचिव विद्यानंद राम शनि दिन जारी विज्ञप्ति में हुनक एहन अभद्र, निकृष्ट आ गैर जिम्मेवार अभिव्यक्ति के घोर निंदा आ भत्सना करैत ओ आइसोलेशन में सुरक्षा आ निगरानी के लेल जड़ान कयल गेल सीसी कैमरा मध्य 3टा कैमरा किछु संक्रमित फोड़ने बात स्वयं आइसोलेशन व्यवस्थापन पक्ष से जानकारी कराओल गेल विज्ञप्ति मार्फत सबके स्पष्ट करौने छनि। विज्ञप्ति में एहि जानकारी के आधार में राजविराज दैनिक पत्रिका के ऑनलाइन संस्करण से मात्रे नहीं बल्कि एतय के अन्य स्थानीय तथा राष्ट्रीय दैनिक पत्र पत्रिका आ टीवी समेत समाचार प्रकाशित आ प्रसारण केने ब्यौरा अवगत करौने अछि। एना क तोड़फोड़ कयल गेल उक्त सीसी कैमरा मरम्मत के लेल निकालि क फेर नया जड़ान कयल गेल आइसोलेशन व्यवस्थापन पक्ष जानकारी करौने ओहि विज्ञप्ति मार्फत स्पष्ट कयल गेल अछि। एना क नया जड़ान कयल गेल सीसी कैमरा के फोटो खींच क सामाजिक संजाल में राखि क अपना सब नहीं फोड़ने कहब सर्वसाधारण के भ्रम जाल में पारब संगे अत्यंते निचला स्तर में उतर क संचारकर्मी सबके बदनाम कर चाहने महासंघ ठहर केने अछि। एतबे मात्रे नहीं राजविरासत संचालित अन्य ऑनलाइन में समेत अस्पताल प्रशासन देने जानकारी अनुसारे आइसोलेशन में खटल महिला स्वास्थ्यकर्मी सब ऊपर समेत किछ संक्रमित अभद्र व्यवहार तथा अश्लील शब्द सब प्रयोग क दौड़ौने विषय में समाचार संप्रेषण कयल गेल विज्ञप्ति मार्फत जानकारी करल गेल अछि। स्वयं व्यवस्थापन पक्ष तथा पीड़ित सब पीड़ा सुनौने आधार में समाचार संप्रेषण कयल गेल सब में जानकारी करबैत विज्ञप्ति में एना क किछु उचिंकल संक्रमित व्यक्ति द्वारा निरंतर भ रहल अराजकतापूर्ण क्रियाकलाप रोक तथा संचारकर्मी सब प्रति निकृष्ट शैली में आ अत्यंत आपत्तिजनक शब्द के प्रयोग केनिहार सब ऊपर कड़ा कार्यवाही कर संबद्ध निकाय संग जोरदार मांग समेत कयल गेल अछि। कैलाली के टीकापुर घटना प्रकरण में थूना में रहल प्रतिनिधि सभा सदस्य रेशमलाल चौधरी सहित 11 गोटे के रिहा करब मांग करैत थरुहट थारुवान मोर्चा आंदोलन के चेतावनी देने अछि। शनि दिन कैलाली में पत्रकार सम्मेलन क घटना के राजनीतिक रूप में समाधान निकालब मांग करैत मोर्चा अपना सभक मांग सुनवाई नहीं भेल त सरकार के बहिष्कार करब कहि चेतावनी देने अछि। मोर्चा के केंद्रीय संयोजक लक्ष्मण थारू 3 महीना भीतर राज्य घटना के समस्या समाधान नहीं केलक त सरकार आ सरकार में रहल मंत्री सँ प्रधानमंत्री धरि के बहिष्कार करब कहि चेतावनी देने छथि। संगे मोर्चा एहि के लेल संघर्षक कार्यक्रम सेहो तय केने अछि, जे अनुसार साउन 25 में प्रदेश सरकार के ज्ञापन पत्र बुझेबाक, भाद्र 2 में मानव अधिकार आ नागरिक अगुआ सब संग विमर्श कयल जेबाक, भादो 7 में विरोध सभा करबाक आ भादो 8 में टीकापुर घटना के स्मरण करैत कारी दिन के रूप में मनाओल जेबाक रहल अछि। तहिना आसिन 3 में देशव्यापी संविधानक धारा जोड़ाबऽ के आ ओतेक केलाक बादो मांग पूरा नहि भेल तऽ नया आंदोलन कार्यक्रम सब तय कयल जायत मोर्चा जनौलक अछि। काठमांडू के मुख्य व्यापारिक क्षेत्र न्यू रोड, असन, इंद्रचौक आ टेकू क्षेत्र के सील कयल गेल अछि। कोरोना संक्रमित देखल गेलाक बाद काठमांडू न्यू रोड, असन, इंद्रचौक आ टेकू क्षेत्र लगायत व्यापारिक केंद्र सील कयल गेल काठमांडू के प्रमुख जिलाधिकारी जनक राज दहाल बतौलनि। ओहि क्षेत्र के सील कयल गेलाक बादो किछु बाजार आ दुकान सब खुजल अछि। दुकान खुजलाक बाद सर्वसाधारण सबके चहल पहल सेहो देखल गेल अछि, जे कारण कोरोना संक्रमण के जोखिम सेहो बढ़ल अछि। तहिना न्यू रोड, असन, इंद्रचौक लगायत के क्षेत्र में दुकान बंद कर वार्डे सूचना सेहो सटनी अछि, मुदा किछु व्यापारी सब ओहि के अटेर केने अछि। पिछला किछु हप्ता एम्हर काठमांडू उपत्यका कोरोना के उच्च जोखिम में रहल अछि। लॉकडाउन खुजल संगे देश के मुख्य शहर में कोरोना संक्रमित के संख्या अचानक से बढ़ लागल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिय जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।